बहुप्रतीक्षित दरभंगा तारामंडल के निर्माणक रास्ता खुजि गेल अछि। दरभंगा पॉलिटेक्निक परिसरक लगभग 3 एकड़ भूमि पर दरभंगा तारामंडलक निर्माण कयल जायत। एहिठामक तारामंडल बिहारक दोसर एवं मिथिलाक पहिल तारामंडल होयत। एहि तारामंडलक निर्माण 1.5 साल मे पूरा हेबाक संभावना अछि, जाहि के लेल जून मास स पहिने टेंडरक प्रक्रिया पूरा क लेल जायत। अपने के जनतब होयत कि दरभंगा मे तारामंडल बनेबाक वास्ते विज्ञान एवं प्रौद्योगिकी विभाग किछु साल पहिने प्रस्ताव पठौने रहय। अत्याधुनिक एवं अंतरराष्ट्रीय स्तरक तारामंडल बनाबय मे लगभग 68 करोड़ रुपैयाक खर्चा हेबाक संभावना अछि। अपने के जनतब दी कि दरभंगा मे university, technical, medical, ayurvedic, dental college संगहि अन्य शिक्षण संस्थान हेबाक कारण दरभंगा के प्राथमिकता देल गेल अछि। दरभंगा शहर मे पढ़य के वास्ते मिथिलाक विभिन्न जिलाक विद्यार्थी लोकनि अबैत छथि। एहि तारामंडल स बहुत रास विद्यार्थी के फायदा हेतनि।